कनिआँ यै आइ तऽ अन्याय भऽ जेतै। देखियौ ओ मनुआ सोनुआ दुनू भाय नहि एलैए अथी दाखिल खारिज करबै लए, अपन हिस्सा अपन अपन नामसँ करबै लए, से की केलकै अहाँके मोनू जे छथिन से कनि कमजोर छथिन शुरुएसँ, आ पढ़ल तऽ इंजीनियर ओहो छथिन, कनिआँ पी एच डी केने छनि, एकरो इहो एम बी ए केने छै छोटका, आ कनिआँ लॉ केने छै। लेकिन पढ़ल लिखलसँ कनिआँ आइ काल्हि गरीबेमे एकता छै। आ से देखियौ ई दुनू बाता बाती करैत करैत छोटकी छोटकाके ई मति जे सभटा जमीन हम लेब, तू किया अयलह, सभटा जमीन हम अपना नामे करायब, तू किया अयलह, बुझलियै? ताहि दुआरे बाता बाती करैत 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 बड़काके लेलकै, जमीनपर पटकलकै आ पटकि कऽ तकर बादमे दे दनादन दे दनादन एते मारऽ लगलै। ओ तऽ छोटकी काकी अङ्गनासँ जोरसँ चिचियेलखिन तऽ बड़का कक्का सब दलानपर सँ दौड़के एलखिन तऽ छोड़ेलखिन। ओ तऽ आइ मने बचबो नहि करितै, लेकिन ओ सब एलखिन, ओकर तऽ हालत खराब छलै हँ, डॉक्टर बजायल गेलै, अथी करायल गेलै, दबाइ तबाइ भेलै, तैयो एखन तक तऽ ओ बेहोशे छै। आब देखियौ जे की होइ छै। लेकिन कनिआँ ई तऽ घोर कलयुग आबि गेलै। आ देखियौ एकके देखा देखी दोसरो करतै, तेसरो करतै, चारिमो करतै, तहन तऽ ई भऽ गेल जे जकर लाठी तकर महीँस। आँय जकरा अगर कमजोरहा छै तऽ कमजोरहाके तऽ कतहु बास नहि छै।